तो अभी जे छै से मटन दुकान पर हम आबि गेल छी। खस्सिए है 600 रुपये किलो चलै छै। अभी हम हथौड़ी बाजार में छियै। एते ने बढ़िया से फ्राई भऽ गेलै हन जे अभिये जे छै से फ्राई वाला भूजल वाला खाय के मन भऽ गेलै हन। खेनाइ शुरू कऽ देलखिन हन। देखो अहाँ सब खाइयो। देखियो आर्यन जी खा रहल छथिन, अन्नू भी बैठल छै खाय ले। देखियो छिपा लऽ के। देखू आब खेनाइ स्टार्ट कऽ रहल छी। देखे में तऽ बहुत ही बढ़िया लगै छै। देखू अहाँ सब अब खा के देखे छी केहन लगै छै। ग्रेवी खा के देख रहल छी रोटी संगे केहन लगै छै खाय में। देखो ग्रेवी भी बहुत ही बढ़िया लगै छै देखे में। अब खा के देखे छी केहन लगै छै खाय में भी बहुत ही बढ़िया बनल है ग्रेवी। समस्त मिथिलावासी के हमर नमस्कार। हम अमरजीत शर्मा ब्लॉग में अहाँ सबके स्वागत करै छी। और जे छै से आइ एगो फेर नया ब्लॉग आबै वाला छै। तो आइ जे छै से प्लानिंग केलहुँ हन कि जे छै से माउस बनायल जाय। तभी हम जे छै से जा रहल छी माउस खरीदै लए। चलू अहाँ सबके देखायब। अभी हम हथौड़ी बाजार जा रहल छी, ओतऽ से माउस खरीद के लेबै, फेर देखाबै छी अहाँ सब। देखू अहाँ सब अभी जे छै से हम जे छै से निकलि गेल छी घर से। अभी जा रहल छी हथौड़ी बाजार। हथौड़ी बाजार में पहुँचे छी, फेर अहाँ सबके देखाबै छी। माउस खरीदै लए जा रहल छी। देखू अहाँ सब हम जे छै से हथौड़ी बाजार पहुँच गेल छी। जा रहल छी माउस के दुकान पर, फेर अहाँ सबके देखाबै छी। अभी हम हथौड़ी बाजार में छियै। देखू अभी जे छै से मटन दुकान पर हम आबि गेल छी। जैसे मटन कटवा रहल छी, फेर लऽ जाइ छी। देखू अहाँ सब देखियौ मटन छै खस्सिए है। कै रुपये किलो है? 600 रुपये किलो चलै छै। अभी हम हथौड़ी बाजार में छियै। देखू अहाँ सब। और देखियौ एक और दोकान छै हमरी। दुनू दोकान एके छै, दू नहि छै, दुनू भाइये के दोकान छै। देखू मोमिन मीट मटन हाउस। देखियौ हथौड़ी बाजार के छै ई दोकान। सामने देखियौ जे छै से पंचर बनै के टायर के दोकान छै, ईसुक जी के कलकत्ता टायर वर्कशॉप। यहीं पर मटन के दुकान छै। यहीं पर हम आयल छी लै लए। देखू माउस खरीद लेलहुँ, आब घर जा रहल छी। चलू घर पर जाइ छी, फिर देखाबै छी अहाँ सबके केना बनाबै छी। देखू अभी जे छै से माउस खरीद के हम जे छै से घर पर चलि एलहुँ हन। अभी माउस धुलाई भऽ रहल छै। देखू अहाँ सब माउस अहाँके देखाबै छी, धोबै छी, अभी धुआ रहल छी। देखू अहाँ सब माउस अभी जे छै से धुआ रहल छै। ताहिके बाद जे छै से फ्राई हेतै, सेहो सब अहाँ सब देखबै। जे छै से गैस सिलेंडर पर चढ़ा देल गेलै। भैया गरम भऽ गेलै हन। आब जे छै से सरसों के तेल डालल जा रहल छै। देखियौ सरसों के तेल डाल रहल छै। सरसों के तेल जे छै से फ्राई भऽ जेतै, ताहिके बाद फेर एहिमे फोरन डालल जेतै। देखायब ओहो अहाँ सब। तेल जे छै से पाकि गेलै हन। आब एहिमे जीरा डालल जा रहल छै फोरन मे। देखू अहाँ सब, देखियौ जीरा डला गेलै हन। आ जीरा पकतै ताहिके बाद जे छै से फेर एहिमे अदरक लहसुन और जे छै से मिरचाइ के पेस्ट पड़तै। अदरक और लहसुन के और मिर्ची के पेस्ट जे छै से तैयार भेल छै, मिक्सर में पिसा गेल छै। आब जे छै से जीरा पकलाके बाद फेर ई डालबै। इहो देखाबै छी अहाँ सबके। बनि रहल छै माउस और भात बनतै, तऽ भातो बनै छै सेहो देखाबै छी अहाँ सबके। से पकि चुकल छै। आब जे छै से एहिमे अदरक लहसुन और जे छै से आदि लहसुन और मिरचाइ के पेस्ट पड़ि रहल छै। आब ई पकतै ताहिके बाद जे छै से एहिमे प्याज डलेबै। प्याजो देखाबै छी अहाँ सबके काटि के जे छै प्याजो कटा के रखा गेल छै। देखू अहाँ सब प्याज देखा रहल छी अभी अहाँ सबके। देखियौ प्याज जे छै से कटा के राखि देने छियै। ओ पकलाके बाद जे छै से फेर प्याज डलेबै। अभी जे छै से हम माउस जे तरीका से बना रहल छी, एहि तरीका से अहाँ बना के देखबै, बड़ मजा आयत खायमे। माउस बनलाके बाद जे छै से उंगली चाटि देबै। एहि तरीका से बनतै माउस। देखायब अहाँ सबके जब खेबै हमसब तब देखबै अहाँ सब कते बढ़िया से बनतै। सिर्फ देखे रहल छी अहाँ सब वीडियो में। तो फोरन उरन जे छै से जे भी देलियै एहिमे सब पाकि गेलै हन। आदि अदरक लहसुन यार। आब जे छै से एहिमे प्याज डालल जा रहल छै। देखियौ प्याज डलवा रहल छियै एहिमे। अब प्याज पकतै ताहिके बाद जे छै से फेर आबे माउस डलबेबै। तो प्याज फ्राई भेलाके बाद जे छै से फ्राई भऽ गेलै हन। आब एहिमे जे छै से माउस डलवा रहल छी। देखियौ माउस जे छै से प्याज फेर फ्राई हेतै। ताहिके बाद जे छै से एहिमे फेर टमाटर या डलबेबै, मसाला उसाला सेहो अहाँ सबके देखायब। देखू आब जे छै से मांस के और प्याज के जे छै से मिला रहल जा रहल छै फल्ली से। ताहिके बाद फेर छिपा से एकरा ढकि देल जेतै फ्राई होइके लेल। और नहि देखियौ हाई करियौ तऽ हाई करियौ तऽ हाई अन्नू हाई कर रहल अहाँ सबके। और एन्ने देखियौ आर्यन जी के, आर्यन जी हाई करियौ। देखियौ आर्यन जी हाई कर रहल अहाँ सबके। और सोनाक्षी सोनाली जे छै से स्कूल में छै। अभी जे छै से अन्नू और आर्यन के देखेलहुँ हन। और सोनाक्षी सोनाली जे छै से स्कूल गेल छै। स्कूल से आबै छै फेर सोनाक्षी सोनाली से अहाँ सबके मिलवाबै छी। देखब अहाँ सब। देखू आब एहिमे जे छै से नमक डलवा रहल छी। देखू अभी जे छै से सोनाक्षी सोनाली भी स्कूल से आबि गेलै हन। देखाबै छी दुनू बहिन के। और आर्यन जी और अन्नू जे छै से देखबे केलहुँ अहाँ सब, दुनू के देखेलहुँ रहए। आब सोनाक्षी सोनाली के देखा रहल छियै। देखियौ स्कूल से आबि गेलै हन दुनू। देखियौ दुनू अहाँ सबके हाई कऽ रहल यऽ। और माउस देखियौ माउस जे छै से फ्राई भऽ रहल छै। प्याज जे छै से अपन पानी छोड़ि देलकै हन। देखियौ आब धीरे धीरे जे छै से एकर कलर चेंज भऽ रहल छै। देखियौ बुझा रहल छै जैसे अभिये फ्राई भऽ गेलै हन। कलर बिल्कुल चेंज भऽ गेलै हन। देखियौ आधा लागै छै सीझो गेलै हन। देखियौ आधा सीझो गेलै हन, कटाइ छै। से आब 5 से 10 मिनट में मसाला डालल जेतै। ताहिके बाद जे छै से मसाला फेर फ्राई हेतै, तब फेर पानी डलेतै। भुजाइते भुजाइते आधा सीझ गेलै हन। प्याज जे छै से गलि गेलै हन अच्छा से। और जे छै से तेलो छोड़ि देलकै हन, से देखै छियै अहाँ सब। माउस जे छै से बिल्कुल बढ़िया से फ्राई भऽ गेलै हन। देखाबै छी अहाँ सबके बिल्कुल लाल भऽ गेलै हन। देखे में बहुत ही बढ़िया लागि रहल छै। आब जे छै से एहिमे मसाला डलवा रहल छी, देखाबै छी अहाँ सबके। देखियौ मसाला पड़ि रहल छै, देखियौ ई हल्दी के बुक्का पड़लै हन और ई जे छै से मिर्ची के, लाल मिर्ची के बुक्का पड़लै हन। आब जे छै से धनिया के बुक्का पड़तै। आब देखियौ धनिया के भी बुक्का एहिमे पड़ि गेलै हन। आब एकरा जे छै से सब मसाला के साथ फ्राई कयल जेतै आ ताहिके बाद जे छै से एहिमे जे छै से पानी डालल जेतै, ओहो देखाबै छी अहाँ सबके। देखू मसाला उसाला डला गेलै हन, तऽ आब जे छै से मसाला कनि लोहियामे धरऽ लगलै हन, जलऽ लगलै हन, तऽ कनि पानी डलवा दै छी जे फ्राई हेतै ठीक से। फेरो आब मसाला लोहियामे नहि पकड़तै। एते ने बढ़िआँ से फ्राई भऽ गेलै हन जे अभिये जे छै से फ्राई वाला भूजल वाला खाइके मन भऽ गेलै हन। अभी जे छै निकालै छी खाइ लए, देखाबै छी अहाँ सबके, खाके देखै छी जे केहन लगै छै। बहुत बढ़िआँ से फ्राई भऽ गेलै हन आ सीझो गेल छलै से तऽ अहाँ सबके देखेबे केलहुँ रहए। देखै छी आब निकालि के बाहर जे सीझल छै बढ़िआँ से कि नहि, सेहो देखाबै छी और खाइ छी सेहो देखाबै छी। देखू अभी निकललहुँ हन, आब जे छै से खाके देखै छी केहन लगैया। अभी जे छै से निकाललहुँ हन एगो, खाके देखै छी केहन लगैया। देखू अहाँ सब, आ देखै छी पहिले सीझल छै कि नहि सीझल छै। गरम तऽ बहुत ज्यादा छै, देखियौ सीझो गेलै हन बढ़िआँ से। देखियौ अभी जे छै से आर्यन जी खाइ लए रुसि रहलै हन। देखियौ अभी खैतै माउस, माउस खाइ लए रुसल छै आर्यन जी। देखियौ सुतल छै। आउ खाउ ने, आउ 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 दै छी। देखियौ खायके नाम पर उठियो गेलै, आब दै छी खाइ लए आर्यन जी के। देखियौ सीझो गेलै हन बहुत बढ़िआँ, सीझलो छै बढ़िआँ से, देखबे केलियै अहाँ सब। देखियौ लिअ खाउ तऽ नीक लगैया। देखियौ आर्यन जी खा रहल छै। आब हम जे छै से खाके देखै छी केहन लगै छै। देखू अहाँ सब, देखै छी जे सीझल छै बढ़िआँ से कि नहि सीझल छै। देखै छी खाके सीझ गेलै हन बढ़िआँ से, भुजते भुजते खायमे भी बहुत ही बढ़िआँ लगै है। आब जे छै से रस डालल जेतै पानी, ताहिके बाद देखै छी, देखबै फेर खाके केहन लगैया। देखियौ सीझल तऽ छै खूब बढ़िआँ से, लेकिन टमाटर यार सब डला गेलै हन, मसाला भी बिल्कुल फ्राई भऽ गेलै बढ़िआँ से। देखियौ आब जे छै से बिल्कुल रंग पकड़ि लेलकै हन लाल, देखैमे बिल्कुल जे छै से एकर ग्रेवी खूब बढ़िआँ लागि रहल छै देखैमे। आब एहिमे जे छै से पानी डलवा रहल छी, अभी तऽ पानी नहि डलेलै हन, ताहिके बादो एते बढ़िआँ लगै छै। आ पानी डललाके बाद देखियौ जे छै से आओर बढ़िआँ भऽ जेतै। जे छै से पानी डलवा रहल छी, नमक डाललियै कि पानी डला गेलै हन। आब पानी जे छै से खदकतै, ताहिके बाद जे छै से देखियौ पानी डाललाके बाद जे छै से ग्रेवीके कलर चेंज भऽ गेलै हन। आब जे छै से कनि ग्रेवी फ्राई हेतै, ताहिके बाद देखबै फेर बिल्कुल लाल भऽ जेतै। ग्रेवी जे छै से खदकि रहल छै, अभी जे छै से पीला कलर छै और जे छै से देखियौ धीरे धीरे आब लाल भऽ रहल छै ग्रेवी। और जे छै से मासो बिल्कुल सीझ गेल हेतै बढ़िआँ से। एक बेर निकालि के देखाबै छी अहाँ सबके, देखियौ सीझलै हन कि नहि सीझलै हन। सीझनाइ तऽ छोड़ि दियौ, लागै छै आब गलिओ रहल छै, गलनाइयो चालू भऽ गेलै, एते बढ़िआँ से सीझ गेलै हन, बुझिते बुझिते सीझ गेलै रहए। देखियौ लागै छै गलनाइयो चालू भऽ गेलै, भऽ गेलै आब उतरवा दियौ। ग्रेवी जे छै से बिल्कुल लाल भऽ चुकल छै, देखैमे भी बहुत ही बढ़िआँ लागि रहल छै, सीझो गेलै हन बढ़िआँ से। देखू अहाँ सब, देखो ग्रेवी तैयार भऽ गेल छै। आब एहिमे जे छै से मीट मसाला डलवा रहल छी। ग्रेवी भी बहुत ही बढ़िया लागि रहल छै देखै में। देखियौ आब ग्रेवी के कते बढ़िया कलर पकड़ि लेलकै हन, बहुत ही बढ़िया लगै छै देखै में। देखू अहाँ सब, बनि के बिल्कुल तैयार भऽ गेल छै। आब जे छै से चावल ओने निकलि गेल छै, चावल भी उतरि गेल छै। आब हमसब जे छै से खाय के तैयारी कऽ रहल छी। ग्रेवी बहुत ही बढ़िया लागि रहल छै देखै में। देखियौ अहाँ सब, ग्रेवी बिल्कुल लाल भऽ गेल छै। देखू अभी जे छै से बिल्कुल बनि के तैयार भऽ गेल छै। भात उत जे छै से सब बनि गेल छै, माउसो बनि गेल छै। आब हमसब जे छै से खाइ लए जा रहल छी। हम, सोनाली, सोनाक्षी, आर्यन जी, अन्नू और हमर भतीजी एगो आयल छै कल्पना, ओहो खेतै। हमसब अभी खा रहल छी। देखू अहाँ सब, देखियौ जे छै से अभी चावल यार निकलि गेल छै। देखियौ एने बैठल छै आर्यन जी खाना खाइ लए, एने सोनाली भी बैठल छै। देखियौ चावल जे छै से निकलि गेल छै छिपा में। आ देखियौ एने भऽ गेलै अहाँके माउस, माउस निकलि रहल छै। फेर हमसब बैठे छी खाइ लए। आर्यन जी जे छै से खाना शुरू कऽ देलखिन हन। देखू अहाँ सब खाइयौ। देखियौ आर्यन जी खा रहल छथिन माउस और भात खा रहल छै आर्यन जी। आर्यन जी प्याज खा रहल ये, माउस नहीं खा के प्याज खाइ है। देखियौ अन्नू भी बैठल छै खाइ लए, देखियौ छिपा लऽ के। अभी सोनाली सोनाक्षी यार नहीं बैठले हन, यहाँ बैठल छै सोनाली भी। देखियौ आर्यन जी खा रहल छै। देखियौ सब गोटा हमसब जे छै खाइ लए बैठ गेलहुँ हन। देखियौ एने कल्पनो बैठल छै खाइ लए, अन्नू खा रहल छै। देखियौ अहाँ सब, और एने देखियौ सोनाक्षी जे छै से सोनाली भऽ गेलै, और हैया देखियौ आर्यन जी। सब आदमी खाना खाइ लए बैठल छी अभी हमसब। देखू आब खाना स्टार्ट कऽ रहल छी। तब जे छै से पहिले हम जे छै से रोटी के साथ खा के देखै छी केहन लगै छै खायमे। देखैमे तऽ बहुत ही बढ़िया लगै छै। देखू अहाँ सब, अब खा के देखै छी केहन लगै छै। अहाँ सब खाना स्टार्ट केलियै? ई तऽ पहिले से खाना स्टार्ट कऽ देने छै। देखू अभी जे छै से सबसे पहिले ग्रेवी खा के देख रहल छी रोटी संगे केहन लगै छै खायमे। देखू ग्रेवी भी बहुत ही बढ़िया लगै छै देखैमे। अब खा के देखै छी केहन लगै छै खायमे, भी बहुत ही बढ़िया बनल है ग्रेवी। जे छै से रोटी के संगे माउस खा के देखै छी खायमे केहन लगै छै। माउस माउस जे छै से देखियौ सीझो तऽ बहुत बढ़िया से गेल छलै, से अहाँ सबके पहिले देखा देने रहौ। खूब बढ़िया से सीझल रहे, बहुत ही बढ़िया बनले हन। कल्पना अहाँ केहन लगल? बहुत अच्छा है, बढ़िया बनल है। हां अहाँ सबके नीक लगैया? आर्यन जी अहाँ खेलियै? आर्यन जी के नहि खेलियै? अहाँ खेलियै? आर्यन पानी लेबै? देखियौ हम चावल के संग खा के देख रहल छी, चावल के संग केहन लगै छै खायमे। रोटी संगे तऽ खा के देखलियै, से तऽ बढ़िया, बहुत बढ़िया चावले संगे खायमे लगै छै ग्रेवी। अब हम सब खाइ छी, ताहिके बाद फेर अहाँ सबसे बात करै छी दोबारा। देखो अभी आर्यन जी के खियाबै छी। लिए नहि खेबै? ले गोरू खाओ। देखो हम सब गोटा जे छै से खाना उना खा लेलहुँ। माउस वाकई में बहुत ही गजब के बनल छलै रहए, खा के बिल्कुल जे छै से मन तृप्त भऽ गेल। एहि तरीका से माउस भात अगर अहूँ सब बनेबै तऽ अहूँ सब गोटाके खाइमे बहुत ही मजा आयत। एक बेर जरूर एहि तरीका से बनाबैके ट्राई करब अहाँ सब। और हमर वीडियो अहाँ सबके जे छै से माउसवला अगर मैथिलीमे अच्छा लागल हैत तऽ लाइक कमेंट शेयर कयल करबै। यूट्यूब पर देखै छियै तऽ सब्सक्राइब कऽ लेबै, फेसबुक पर देखै छियै तऽ फॉलो कऽ लेब। और माउस केहन लागल हमरा सबके देखैमे बनबैमे कमेंटमे जरूर बतायब। मिलै छी कोनो दोसर ब्लॉगमे, तब तकके लेल जय मिथिला जय मैथिली।